हम मीरा मिश्रा सब गोटेके एहि वीडियोमे स्वागत करै छी। आ हम डोका तीमनके आसान रेसिपी बताबऽ जा रहल छी। बहुत दिनसँ अहाँ सभक फरमाइश छलए जे दीदी कनि डोका तीमनके रेसिपी बता दिअ। तऽ भेटै तऽ छै, लेकिन कनि कठिनसँ भेटै छै। तऽ सबसँ पहिले हम डोकाके दू भागमे देखियौ, एकरा पेंदी कहल जाइ छै। एकरा जे एखन हम भुजि रहल छी, ई भुजले खायल जाइ छै। आओर ई भऽ गेल मीट। तऽ मीटके दू टुकड़ा कऽ देने छियै आओर पेंदीके अलगसँ पहिले फोरन दऽ कऽ एकरा भुजि लेलियै। ई रसमे नहि देल जाइ छै, एकरा एनाहिए लोक भूजल खाइ छथिन। जे भी केओ खाइत हैब या खेने हैब, हुनका पता हैत। तऽ सबसँ पहिले हम पेंदीके लाल कऽ कऽ भूजि कऽ ओकरा निकालि लेलहुँ हँ। तकर बाद फेर कनि से तेल आओर जीरके फोरन दऽ देलियै यऽ। आ एहिमे डोका तीमनमे आलू खास कऽ कऽ पड़ै छै, बिना आलू नहि बनै छै। तऽ आब हम एहि फोरन दऽ कऽ आलूके फ्राइ कऽ रहल छी, तकर बाद हम ई मीटके फ्राइ करबै। तऽ देखियौ, आलू भऽ गेलैए, बढ़िआँसँ एकरा फ्राइ कऽ देलियैए। तकर बाद हम एकरा से मीट अलगसँ सेहो फ्राइ करबै। ई जे सोचबै अहाँ जे एके बेर सभकिछु दऽ कऽ आओर ओकरा फ्राइ कऽ देबै, तऽ से नहि होइ छै। ई कनि लस लस करैत रहै छै। तऽ जाबत अलगसँ अहाँ नहि फ्राइ करबै, तऽ स्वाद हेबे नहि करत, ओकर एगो स्मेल होइ छै से रहि जायत। ताहि दुआरे एकरा अलग अलगसँ भूजल जाइ छै। तऽ आलूओके अलगसँ भूजि लेलहुँ। इहो देख रहल छी अहाँसभ, मीडियम आँचपर एकरा से लाल जाबत तक नहि हेतै, ताबत तक एकरा हम भुजैत रहबै। अहाँसभ देख सकै छियै जे धीरे धीरे अपन कलर भेल जाइ छै। बस एहिमे किछो नहि देलियैए, बस एकरा लाल कऽ कऽ भूजि कऽ निकालि लेलियै, किएकि मसाला सब सबटा एके सङ्गे देबै। ओहिमे सबटा नून हरदि देबै। हल्का सा नून हरदि देने छलियै आलूमे, तकरे झाँस एहिमे छलै। एहिमे किछु नहि देलियै, बस अलग अलगसँ देखियौ भूजि लेलियै यऽ। पेन दियौ, नहिए खा लेबै आओर एहि दुनूके रस बनेबै। आब फाइनली फोरन दै छियै बढ़िआँसँ। एहि फोरनमे तेजपात, मिरचाइ सुखायल आओर जीरा फोरन दऽ देलियै यऽ। फोरन देलाके बाद से आब एहिमे हम पहिले मसाला भूजि लेबै आ तकर बाद ओकरा सबटा दऽ कऽ भूजि कऽ रस देबै। अहाँसभ बनल रहू वीडियोमे। वीडियो कनि लॉन्ग जरूर भऽ जायत, लेकिन आशा अछि अहाँसभ पूरा देखबै। तऽ हम सबसँ पहिले एहिमे दऽ देलियै यऽ लहसुन काटि कऽ रखने छलियै यऽ आओर छोट छोट मिरचाइके टुकड़ा। ओना अहाँ पीस कऽ सेहो दऽ सकै छियै, लेकिन आइ हम पीस कऽ नहि देलियै हन, किएकि हमर मिक्सी खराब भऽ गेल अछि। आओर हम इहो बहुत सुन्दर होइ छै। ओना अहाँ प्याजो पीस कऽ दऽ सकै छी आओर एनाहुओ अहाँ बना सकै छी। तऽ ई आसान तरीका भेल, एकदम अहाँ आसान तरीकामे बहुत सुन्दर होइ छै। देखियौ अहाँसभ, जखन ओ भऽ गेलैए भूरा लहसुन आ मिरचाइ, तकर बाद ओहिमे प्याज जे काटि कऽ रखने छलियै से खसा देलियै हन धीरे धीरे। कनि प्याजमे तऽ समय लगै छै, 5, 7, 10 मिनट। देखियौ, जखन प्याज भुजा गेलै, तखन जतेक मसाला, नून, हरदि, धनी, मिरचाइ, जतेक अपना सब एम्हर जीरा पाउडर जे खाइ छी, रोज हर एक तरकारीमे दै छियै, सबटा मसाला दऽ देलियै। पहिले एनाहिए दऽ देलियै हँ आओर एक रत्ती ओहिमे ऊपरसँ पानि दऽ देलियै। आब एकरा कनि चलबैत रहबै, चलबैत रहबै, ताकि कनि बढ़िआँसँ भुजा जेतै मसाला आओर प्याज सेहो कनि गलि जेतै बढ़िआँसँ। तऽ देख सकै छी अहाँसभ, देखियौ, बढ़िआँसँ एकदम प्याज जखन गलि गेलै हन, भुजा गेलै मसाला, तखन आलू दऽ देलियै। जे मीट भुजि कऽ रखने छलियै से खसा देलियै आओर बढ़िआँसँ से आँच एकदम धीमी छै, मीडियम छै, आओर एकरा भुजि सबटा दऽ कऽ आब भुजि देलियै। एना सबटा अलग अलग भुजल छलै, सबटा दऽ देलियै। एहिमे रस अहाँ अपना हिसाबसँ, जतेकटा अहाँके परिवार अछि, कोना अहाँ कथी सङ्गे खायब, ताहि हिसाबसँ अहाँ रस दऽ सकै छी कम बेसी। आओर मसाला जतेक खाइ छी अपना हिसाबसँ, सबके अपन अपन रहै छनि के कतेक खाइ छथि। तऽ बस देखियौ, रस दऽ देलियै आओर एकरा झाँपि देलियै। 5, 7 मिनटके बाद एकरा उघारलियै। तऽ कनि आओर हम रस जरेबै, किएकि बेसी रस हमरा नहि पसन्द यऽ, ताहि दुआरे कनि आओर सोचै छियै जे ओकरा आओर रस जरा दै छियै। तऽ फेर कनि जरा देलियै। आब जे उघारलियै यऽ, तऽ देख सकै छियै अहाँसभ। देखियौ, भऽ गेलै कतेक सुन्दर। अहाँसभ कोना बनबै छी से कमेंट करब। आओर हम एनाही दुनू तरहसँ बनबै छी। फेर कहियो पीस कऽ बनेबै तऽ जरूर देखायब। देखियौ, तैयार भऽ गेलै। बहुत सुन्दर होइ छै खाइमे। अहाँसभ एकटा एकटा कमेंट